अपना आरके जे छै से भेड़ा जे छै हाँ बेचबै तोरो बढ़िआँ घरवला कए देबो बुझली। आ हमरा जे छै मुँह कथी लए सेब तर रखै छौ की? तू हमरा घरवाला कह देबही। और तोरे तऽ तोरा नौकरीमे रखने छी तऽ घरवला कए देबो तऽ की भए जेतौ गे? हम पाइ कमा के घर जबै, हमर माय बाबू नीक जकाँ लड़का देख के हमर बियाह दान कऽ देतै। हाँ। आ हम तोरा मुँह दुसी से बियाह कए देबो कि हमहूँ लड़के से बियाह कए देबो? नीक बात नीक नहि लगै छौ क्या? नीक से कह देबी ना? तऽ ठीक छै। नीक से कए देबो। हाँ। हाथी पर बरियाती एतो। हाँ। घोड़ा पर लोग कनिया रहतो, बकरी पर तोहर ससुर रहतो, बानर पर तोहर ननैद रहतो। रे है। बकरी पर हमर ससुर किया रहतै? के बियाह में किछु नया करे छै ना। हाँ। तऽ टोल पड़ोस के गाम गाम के लोग सब देखे ला आबै छै गे बरियाती गे ललमुनिया। रे एकटा बात कहियो? हाँ। वैसे हमरा माथा में ने ढील कटैया बड्ड। ऐ। ठीक है ना? घर वाला भेबे ने केलौ के तऽ माथा में ढील कतऽ से एलौ गे? भौजी लोग सुत रहे छियै ना जे पटि गेल छै, कनि हेर दे ना, हम तोरा भेड़ के हरका देबौ। सुन ना। हाँ। भेड़ा जे छै ककरो गहूम तहूम में चलि जेतौ। नहीं जतै रे। मंगनी में मालिक से तो मारतौ, बैठे तो। हाँ। ललमुनिया गे। हाँ। कह तऽ। हाँ बाज ना। एहन पैसो तोरा कोई देतो, एहन माया प्यार कोई करतौ गे ललमुनिया? नहीं रे, लेकिन कखनो कखनो तू हमरा डांटऽ लगै छै ना तऽ हमरा बहुत तामस उठैत हाँ, रहे। तऽ डांटबो ना, काम नहीं करबी तऽ दाम ओहिना हेतै गे दा। रे हे रे ना। ये बाप मैं रे गे, केस से सेंट मारै छौ गे। हाँ। मार कहिए छै। भेड़ा जे छै गर्मी एतै। हे ये, अहीं के भेड़ा है? ऐ कतन हमर है, ऐ कतन ललमुनिया के। हमर। ऐ कतन एकर। हाँ। हमरा भेड़ा लेबऽ के छै, केना छै एकटा भेड़ा? हमर लिए ना। हाँ लेबै ये। ये सुनू ना। इमहर हमर चिकन चिकन भेड़ा छै। हमहूँ लेबै। दुनू कोई के लेबे के या? तऽ लेब तऽ दुनू कोई एके दिस लेब कएटा ना। लेबह? हम लेबै 7 गो, अहाँ कएटा लेबै? 5टा। केना दै छियै एकटा भेड़ा? हम ना, हम मिला जुला के कहै छी। हाँ, मिला जुला के हमर पहिने लिए ने दै। केना एकटा ई तऽ भेड़ा अपने के? में हमर लड़ाइ भेड़ा करै। जे छै, हाँ। सबटा खर खेने छै। एकर मांस जे छै, हाँ। विदेश में अहाँके 3000 किलो बिकाइ छै। साचे ये? साचे। ये, एमहर आउ। हाँ। हे, ये। हाँ, सुन सुनू ना। ना, सुनू ना, हम अपना भेड़ा के हम लेबै। घास आ भूसा नहि खियाबै छियै। कथी खियाबै छियै? ओकरा काजू किशमिश खियाबै छियै, काजू ओए, लिअ। किशमिश आ छहोरा। हाँ, तोरा केना अहाँ एकटा सब करै गे। छियै यै? की छौ? ए, हमरा पहिले बात करे दे ना, हमरा से बात कर दे, केना से? 5टा हमहूँ लेबै। हाँ, तऽ लेब तऽ रुकू ना। आ 7टा हमहूँ लेबै। हाँ, तऽ 12टा लेबै सात, कि पाँच। नहि? यौ, एनी यौ, एनी यौ। ये इम्हर आउ, इम्हर आउ। सुनू ना, ये रुकू ना, सुनू ना, ये। ए, पहिले बात कऽ लै छी। जो ना, अपना भेड़ा दिसन जो ना। बात कऽ लै ए, छी। अपन रे। बेसी बुझाइ छी। ये, अहाँके ठगै ये ई। हम नीक जकाँ देखियौ, हमर भेड़ा सब उम्हर चलल जाइ छै। बहुत समझदार छै। कुछो ने बुझाइ है, एखन ओ कहै छै हमर लिअ, कहै छै हमर लिअ। ये अहाँके चिकन भेड़ा दै छी आ नीक दामो लगा के दे, कम पाइ मे। दू देब तऽ 2 भेड़ा 7 गो। देखियौ, देखियौ, एहि सबमे से गिन दियौ तऽ 5टा। ये, हे, ई बकरा जकाँ छै, हमर छै। ए, ए, 5टा, 5टा एहिमे से हमर छै। गिन दियौ तऽ 5टा। हाँ, देखल जाइ। ए, अरे, हम ना। एगो ई बड़का लेबै। करियौ ना, पसंद करियौ ना ये, 5टा। ये, काकी, ये काकी, इम्हर आउ। एगो ई, ये देखियौ ना कते ये। ओकरा ये देखियौ भेड़ा ना के, कते भेड़ा ये। ओकरा भेड़ा के पेट झरिया धने छै। हाँ। ए, कनिया, रात भर में छेना लगल छै। तोरा भेड़ा के नहि पेट भरिया धरतौ। जाहि में चलै छी साथ में, जाउ। 1 2 3 4 5 6 7 ए, सबटा लए लिअ। पेट झरे वाला नहि चाही, पेट झरे वाला, बुझलियै? ये अहाँके हम चिकन दै छी। ए, हटो ना। ये हम ना, ओना किया खाइ ना, छी? ना, हे छोड़ी के। अपने में लड़ाई करै जाइ है के मैया, की मारबो ना, करियै? मुँहे झाड़ि देबो अखनियो। आ तोहर मोने झाड़ देबो। ए, लड़ाई नहि करू एना, 5टा हमरा ये लऽ भेड़ा देब। देब तऽ 2। लड़ाई न करू। दुनू गोटा मिल के अगे चाची। एनी आउ। ये, अगे, भोली वाला। जमाइए, अरे, थोड़ी पकाइ दे। तू बेच माने के तऽ। लड़ाई नहि करू ना, दुनू गोटा मिल के बेच लियौ ना, आधा आधा। लड़ाई करै छथिन ई सब, देखियौ। रहू ना। केना लड़ाई करै छियै गे? एखन। अहाँके कहलियै हम कि दाम लगा दै छी नीक जकाँ। ओ हम उ भेड़ा नै छी जकरा सब दिन शैम्पू से नहाबै छियै। एकर भेड़ा सब दान खिए छै। ए आ काजू किशमिश खुआबै ए छियै। नियम गे गे मैया केना होइ छै गे हमरा माय? नहि मुड़ी मचरा तऽ चुटकी अपने में ने नाप अपने देबौ। सब लड़ाई भेड़ा कऽ नहि देलौ। 7 गो लेब, हमरा मिला के देब की? 7 गो या 5 गो 12 गो। आ ये यही के पुतो है। हां पुतहु की कहै छियै? अहाँ तऽ बूढ़ आदमी छी, नीक जकाँ सोचू ठंडा दिमाग से। कहली अहाँके तऽ। नीक चिकन भेड़ा दै ए, छी तऽ कम पाइ में। एकरा भेड़ा के सब के मिर्गी उठे जाइए, काल में दवाई केलकै या नहीं लगे लाइटे लाइटे मर जा। अरे बाप रे बाप, हमरा भेड़ा के मिर्गी उठे ए केना सब लड़े है ये? मिर्गी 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 नहीं ना लड़ू आशा। मारबो तोरा मारा। तोरा गे तोरा बाप के दिन मारबो गे। अरे बेटी मारी। लड़ाई करै छै। ए दुनू गोटा मिल के बेच लियौ ना आधा। ए उठ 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 कहली ए न लड़ाई न करू, लड़ाई न करू, लड़ाई न करू। ए उठ उठ गे माय केना ई सब बेच गेल? दियौ ना। केना लड़ाई करी सब गे? केना के हम सब खरीदबै एना ई सब लड़ै छथिन तऽ? ये घुमनी चाची है, ये छोड़ दू, ये दुनू लड़ाई करते करते मर जतै। हमरा में नौकरी रहैत रहैत ई 10 टा भेड़ा के मालिक जे अग्नि हमरे सतबै जे ए केला मारै छियै? मर जतै ये। केला मारै छियै बेचारा के? हाँ? हमर नहीं बेचबै भेड़ा गो। चलू आगे भेड़ा दै छी चलू। सुनू ना, आधा अहाँ बेच लियौ आधा ई बेच लेतै, दुनू गोटा लऽ लेबै। तोरा कहलियौ ने हमरा से झगड़ा नहीं कर। लड़ाई ए कुमनी चाची ये नहीं लू ओकर भेड़ा। ये केना करे है ई सब? भेड़ा न ले, अभी सब अपने में कपार फोड़ा फोड़ी करके मर जते, दुनू चल जाए पुलिस पकड़ के ले जाए। तऽ एकर भेड़ा नहीं लू। तऽ ये केना करे छै? जान देखियौ बचाव ना। तऽ लाख उपाय हम हजारों भेड़ा मिलते, निकलू अपना सब। ठीके कहै छी, अजबे कहले है ई सब। हाँ सबके भेड़ा हमरा नहीं चाहिए। हाँ सब एते कुत्ता बिलाई जी का झाउं झाउं झगड़ा करै छियै कि मर जदी मार पीट में तो हमरे से फंस जाब के दया हमरा ना कहली चाहिए भेड़ा। कि दुनू गोटा आराम से दुनू मिल के बेच लेबै आधा आधा दुनू गोटा लऽ जाओ आर के जाओ नहीं बेचबै जाओ आर खातिर हमरा आर के दुनू गोड़ा में पटका पटका जाओ। करैत रहू करैत रहू पटका पटकी पटका पटकी करैत रहू जाइ छी हम सब। क्या क्या झगड़ा लगौली तो छी कोन पूछ जाता चुटकी में चल जेबे हमर दुनू के लड़ा देलक। एहि दिना कहै छै ना घर फूटा तऽ गवार लूटा, उ केहन राजनीतिक मौगी छड़ी सब छलैया। ओ चुची के जानवर के हम फेरिया में डाल दिए की? हां तू हमरा बेच नहीं देले न अपन बेच ले न हमरो बेच देले। आ दुनू गोड़ा में तोही तऽ पहिने उठा के पटकली हमरा। तो तू हमरा पहिने काहे न बेचे देले? तहन हम तोर बेचवा दितियौ ना। आ पहिने के पटकलकै? पहिने तू पटकली कि हम? हम पटकलियौ त हमरा तामस किया चलेले? हमरा पहिने बेचे देले रहते ना। गे ललमुनिया हम नहीं तोरा कहै छलियौ एते मजबूत छी गे, हमरा तऽ तू गेंदे जकाँ गलके गलके मारलै कहता। गे ललमुनिया हां लड़ाई के लिए अपना आर का दुनू गोड़ा कगर अहाँ को भागि गेलो। आ कते दिन लग भेड़ा नहीं बिकल छलै, पॉकेटो खर्चा टा छौ। हमरो हाथ से सामान सब खरीदे के चला, हमर मेरा एकोटा नहीं बिकलै। याल लक्ष्मी भाग गेलै ललमुनिया हे। अपना आर का कहियो ना झगड़ा करबै, मिल के भेड़ा चरेबै आ व्यापार करबै मिल के। ठीके छै, हम तोर भेड़ा बेच देबौ तू हमें बेच लिए की? हाँ ले चल। ललमुनिया के माई ललमुनिया के माई भूख लाग गेल। एगे तिरमिरी लगे जो बनमार मार लगे। घरे चल ना, घरे चल ना, खुद ही के रोटी खा देबो चल। अब भेड़ा के के चरेतो गे? चरा दही ना। एगे के भेड़ा पीबो जे चल हमरा दूध हे पिया दियो। हां चल चल, बच्चा छोड़ देल के पीने गे। चल ना घर चल ना। एक बेर ताकबो करी न गे मौगी सा कोना गेले गे। चल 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 ना, फेर फटका लगबाउ गरीबा। अगे लाठी कोना के देली गे तोरा जे मारे छलियो से लाठी ओतै राखल छै। कोन कपार जरल रहे यार लक्ष्मी भाग गेलै 7 5 12 टा बिकते 12 5 60 हजार हेतियै गो बाप। कतौ नहीं पाटे वाला छौ पुरिया गे मोटकी, कतौ नहीं भेड़ा भेटतौ तोरा। जो जो रास्ते पर कबड्डी खेलैत खेलैत दिन चलि जेतौ, भेड़ा नहीं कतौ मिलतौ। चल नहीं तो आप घुर का चल गेलल मुनिया अपना का फुटबॉल ले आल रहोगे। चल ना हम दोनों फुटा वाला चाहिए, चल घर। हमरा के मनिया मर जाते रे। सबटा कपार में बथाल रे कहियो नहीं बिके छै गो। चल गाबिन के नहीं मारी।